नमस्कार, हम रजनी पल्लवी। दुर्गा पूजा के शुभ अवसर पर हम भगवती गीतक दूटा एल्बम रिलीज केलहुँ हैं। एल्बम के नाम छै भगवती गीत संग्रह वॉल्यूम 1 और वॉल्यूम 2। वॉल्यूम 1 माँ दुर्गा के समर्पित अछि और वॉल्यूम 2 माता काली के। दुनू एल्बम में 8-8 टा गीत अछि। एहिमे किछु गीत एहनो अछि जे कि एखन यूट्यूब पे रिलीज नहि भेल अछि। दुनू भगवती गीतक एल्बम सभ म्यूजिक प्लेटफॉर्म पर उपलब्ध अछि, जेनाकि Apple, iTune, Spotify, Gaana, Wynk, Hungama, Jio Saavn, Amazon music आओर संगमे फेसबुक आओर इंस्टाग्राम रील के लेल सेहो उपलब्ध अछि। एल्बम के नाम आओर गीतक नाम स्क्रीन पे डिस्प्ले भऽ रहल अछि। दुनू भगवती गीतक एल्बम के सब प्लेटफॉर्म के लिंक एहि वीडियो डिस्क्रिप्शन में देल अछि। तऽ अहाँ सब गोटा से आग्रह अछि कि अहाँ सब ई भगवती गीतक संग्रह जरूर सुनू और अपन प्रतिक्रिया सेहो दिअ। बहुत बहुत धन्यवाद।